जे ने होइ छै हमरा पानि आनल तैयो कहतौ पानि लागो ने, पानि लागो ने। घरमे बैठल बैठल खाली एनते करत रहत, खाली कहतौ पानिए लागल है। बुझा आबि गेलै पानि लऽ कऽ। गे दाय, गे दाय, आइये अहाँके पानि नहि उठैया? भारी एक लागै से छै। पानि लऽ लियै। भारी लागै छल तऽ कथी करू जितना यार दीदी, एक तऽ बेचारी एक रत्ती को जानत है आ ओहो पानी ला देलकन से बहुते कैलकन, बुझलखिन कि नहि? कथी खाय ला खाय थरिया भरि कऽ खाय ला, कहाँ कम खाय के, खाय के छिपा कऽ पानि नहि, नहि नहि, उठैया। नहि खाइ छियै की अहाँ? भूखले रहै छियै की? ए, हमरा पर नहि जाउ, बड़ बिखे पा दै छी अहाँ से, बड़ बिख पा दै छी। कहलक नहि। खन तो ने देखे चाहतो हमेशा खाली। हाँ हाँ, हम कहै छी तऽ बड खराब लगैया ने। गाँव के लोग कहै तऽ कहाँ ककरो मुँह बंद कऽ दै छियै? अहाँ जति नहि ताना मारै छै गाँवके। हमरा जते नहि ताना मारे है। बात बजे अहाँ के कहलकै जे कते लगे भकभका के देखै छी कनी एक बार बुझाइ कि भौजी बात कहै तऽ केना मुँह लगाबै छियै। एगो बात कहू दीदी, माथा पर चढ़ैले छथिन बाबूजी। सही कहै छी, सही कहै छी। माथा पर बैठा के नचेते अपन बेटी के जिंदगी भर अपने घर में रखते बैठा के। एकरा से बियाह शादी के आ बुझियौ ने, अते लोग मरे है लेकिन ई मरबो नहि करे के, मरि जेतै तब ने बुझतियै कि हम मरि हम गेलै। की सोचे छियै कि बाबूजी ने एकरा पोखरी में जाके भसा देते। हमहूँ तऽ सएह कहैत रहै छी। की कहै छी, बस आरो सएह नीक रहतै। एकरा से के बियाह करतै? जेकरो जोरे बियाह होतै तेकर घर के बर्बाद कऽ के धऽ देतै, खा कऽ धऽ भऽ जेतै घर के, ई ओकरो घर के खा लेतै। जेकरा जोरे बियाह होतै तेकरो घर के। एना कहीं ताना मारलक है, एना कहीं ताना मारलक है। बाबूजी के जाइ छै हम ठीक कहै। कहैया, ठीक है। खबरदार, हमरा देख। खबरदार जे हमरा बेटी के यहाँ से कोनो बात कहब। आँय? की बुझै छै ये, आँय? हमरा जे कहै छथिन खबरदार, नहि कुछो कहू, कथी ई कहै? भगवान एहन बना के भेज देलकै तऽ हमरा बेटी के यहाँ बार बार दुनू दियादनी तो से- ताना मारैत रहै छी का? हम कहै छी आँय? हिनका हिनकर बेटी के बड बुरा लगै छनि आ गांव के लोग जे कहै तऽ कहाँ केकरो मुंह बंद करै छथिन? ई केकरो मुंह बंद कर सकै गाँव छथिन? घर के आदमी के छोड़ू, अपन लोग छियै, घर के लोग छियै आ एहन तरह के जे बात बजबै ताहि दुआरे तऽ तऽ- बाहरी लोग तऽ बजबे करतै ने। तऽ कहै छी कहिया तक कपार पर बैठा के बाबूजी, रखथिन? दीदी ठीके कहै छथिन। ओ तऽ यहाँ ओकरा के बियाह माथा के होतै, बोझ कोइ नहि है करतै ओकरा आ कि साथ। यहाँ के पहाड़ है ई? पहाड़ हेबे हेबे माथा के बोझ। सब कहै है कि बूढ़ भेल जाय है, कजर बियाह किया करतै? हम तऽ कहै छी बियाह? हम तऽ कहै छी कि गर्दन में घैला बान्हि दौ तऽ जाके पोखरि में ढकेल दौ। अहाँके कहै से, अहाँके कहै से? तऽ कथी? रे, एकर बियाह तऽ हम देखे देखाए वाला करबै, देखे देखाए वाला जे गाँव में कोई नहि केने होतै। के पूछतै भुटिया ताहि के? दुआरे नहि रहै। ऐ भुटिया के के पूछतै? जकरो घर में जेतै ओकरो खा के रहि जेतै ई। ए, चुप रहू, चुप रहू। खा के बैठ जेतै। रे, एकरे बियाह के खातिर हम 5 कट्ठा जमीन बेच के एलियै हन आ 20 लाख रुपया अटैची में धेने छै, 20 लाख रुपया। हाँ। 20 लाख? ये दीदी। कहल के कि दून से यहाँ पर चल गे दाई, चल। तोरा चिंता करे के जरूरी नहीं हो, तोहर बाप अखन जिंदा हो का कोनो नी घर खोर खोज का तोरा बियाह शादी करा देबो हम। जल्दी आदमी। की ये दीदी? सुन लियै, 5 कट्ठा जमीन बेचल का 20 लाख रुपया खाना बैग में है। गई मियां आ गई। हम की सोचे छलियै कि भुटिया छौरी से के बियाह करतै? आ आ कोई- बुझियो अपनो से नमहर घर में एकरा बियाह शादी होते। अपना सब तऽ एकरा सामने में छोट भऽ गेलियै कोई दीदी। देख देखावे वाला घर होता है। गई मियां गई, देखै छी कथी करे, देखै छी। चलो चल, बुढ़वा गेले कतऽ, गेले कतऽ? हैं? कहाँ है? चुप चुप के चुप जा देखो। दाई, खाना पीना खेले आय? हाँ बाबू, हम खेले। जो आराम करगा, आराम करगा, हमहूँ आराम करब, लेकिन ठीक छै। ये कैंची के पैसा कतऽ रखिए, कतऽ रखिए? हाँ। बाबूजी। ऐं? हम कहिया काम एबन? अहाँ सबके जरूरी नहीं है। अब अतः से बाबूजी, घसकू, हम घसकू हिनकर अतः से। छोटकी पुतहु छियनि, हम कहिया काम अयबन? ए। बड़की रखे के कोनो चीज छोटकी रखे है? अहाँ सबके कोनो विश्वास नहीं है। ई पैसा के अपने हम संभाल के नहीं। राखब। बाबूजी, हमर बात सुनथुन। कहै छथिन बेटी के बियाह करथिन तऽ लाबत ने पैसा संभाल के राखि, चोरी उरी भऽ जाय। नहीं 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 नहीं। आँय, चोरी उरी भऽ जाय तब? एहन काज हम भूलो के नहीं करब, एहन काज हम भूलो के नहीं करब। जाओ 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 जाओ, अहाँ से कोनो काज नहीं। जाओ, ई पैसा अपने इंतजाम से हम रखबै। जाओ। बाबूजी, जाओ, आराम करूंगा। पेटी बक्सा में ना लोग पैसा रखै है। अरे, हम कतौ राखू, आके कई काम रखब? हैं, सिखाबे एलै थन हमरा। हमरा दू कहि कऽ नहि रखथिन ना। दू ना बाबूजी। नहि रखथिन हमरा कहि कऽ तऽ खाना पीना हमहूँ नहि बनेबा, नहि देबै खाइ ला, हम सब नहि देबै खाइ ला। हाँ, हाँ, रहत नहि देब, अपन रहत। नहि देब। भूखले भूखले टटेतै। नहीं देब, जा। हमहूँ नहि खाना ताना देबै, हमहूँ आ, जाइ जा। छी अपना घर में। जा जाओ, अपना रूम में आराम करो। ओ के बारी बंद कर तक ई पैसा के कत्ता राखू? माने कि बुढ़बा पैसा के घर में नहीं रखते, छिट्टा तर में नुका रहल है पैसा के। हाँ? आब जे केतै केतै बुझ हमरा दीदी तो हम जाकर पेंटी में बंद कर दीतिए। आई छिट्टा तर में धऽ देलकै ना, तो कोई उठा के लऽ के चलि जेतै। हैं बुझ त केतैया के आब कोई नहीं बुझतै, कोई नहीं बुझतै जे छिट्टा तर में की रखल है। हाँ आब चुपचाप आराम करै छी। आ हा हा। बाप रे बा, ई बुढ़वा त खराटा मारऽ लगले, लेकिन हम ई पैसा के देखे ला त बेचैन छी। गे दाइ गे दाइ, 20 लाख रुपया हम अपन बाप जिंदगी में कहियो नहीं देखने छी। मन छटपट कर रहा है कि पैसा के देखे ला केना के देखू। बुढ़वा उठ जेतै तऽ बेकार में हमरा फेर भगाई नहीं दिया तऽ राति के नहीं भगा दिया। गे दाइ गे, केना देखू पैसा के, हम केना देखू। दोस्त दोस्त कहलियो कतेको घर में घुसलो लेकिन कतौ माल हाथ नहीं लगलो। सच्चे में कहै छी दोस्त कतौ न हाथ लगलो। आब कतऽ जेबै भाई, कुछ नहीं समझ में दू चारि गो घर बचल छौ। सही बात कहला, दू चारि घर बचल छौ। चलो इएह घर सबमे देखै छियै, अगर कतौ मलगर पार्टी वाला हाथ लागि गेलौ तऽ सार नंबर माल भइए जेबै। एते भले माल भऽ जेतै। किया तऽ सी नंबर के डकैत छियै, सी नंबर के सबके डकैत। कहै छै, एक नंबर में आबै छै डकैत। दोसरे कहलियै ढोरबे बुढ़बा के घर में चोरी कर दे, चल तो ओकरे। लेकिन फिर भी लेकिन झोपड़ी वाला घर में भाई की रखने हेतै बुढ़बा? ए कोनो गारंटी नहि रहै छै। कोनो बिल्डिंग वाला में चल ना, कोनो बिल्डिंग वाला पहिले अकरे से छानबीन करै चलब। नहीं यार, गरीब दुखिया के की करबी, छोड़ भाई, यो अपने गरीब है कथी ला। गे दाइ गे दाइ, केना के देखू मैं पैसा के, बुझा त गे my गे चुनल बाबा। अहाँ गे दैया गे दैया आयो, अते राति के कतऽ अहाँ घुमै छियै? आय की हुलुक हुलुक दै छियै? कुछो नहि। आइयो चल बौआ। आय अहाँ दुनू कतऽ निकलली, कतऽ चोरी करऽ की? आँय देखियौ हमरा तऽ बुझि पड़ै केकरो घर में झोपड़ी डाका झापड़ी वाला घर में तऽ डाका नहिए डाललो। हाँ। आइ तारीख नहि डाललो। ओ कोनो बिल्डिंग वाला घर टकरा जाही तऽ ओहिमे घुसि गेलहुँ आ माल एकदम टानि के चलि एलहुँ ओतऽ से। आ जहिया पकड़ा जेबै ने तहिया सबटा निकलि जायत। ए हमरा बारे में दुनू, हमरा झूना लाल के बारे में अहाँ जानै नहि छियै से? आँय आइ तारीख पकड़ेलियै से तऽ कतौ? जानै छी कि एक नंबर के छट्टल चोर छै, एक नंबर के डकैत बड़का छै। अहाँके हाथ अखन तक कोइ नहि पकड़ि पैलक, से तऽ बुझै छियै, लेकिन की कोनो काम नहि? हमरा तऽ कोनो काम नहि, हमरा तऽ कोनो काम नहि। ई सब तऽ एक नंबर के महा चोर है। अगर एकरा सबके कहि कऽ ओ पैसा जे हम घरसँ निकलवा दियौ, आधा पैसा हम लेबै, आधा पैसा दऽ देबै एकरा आरके चाकन को तऽ कते नीक रहतै ने? किएकि बुढ़बा तऽ ओहिमे सब एकटा फूटल कौड़ी नहि हमरा आँखि देखऽ देत, नहि देखऽ देत। हँ इएह ठीक रहतै। भौजी की भेल, की सोचै छियै? की सोचै छियै? जा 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 भौजी तऽ उम्हर उम्हर घुमि रहल। आँय ये, अहाँ अपने अंगना में किया एना हुलुक हुलुक? कहलियै। हाँ। अगर अहाँ सबके मानि के चलू हम आइडिया देब। हाँ। चोरी करे के मतलब सामान देखायब। हाँ। तऽ हमरा कते देबै? ये अहाँ खाली बताउ न। हाँ। कतऽ की राखल है। साला के हम सब जेबै दुनू गोटा चोरी कऽ के चलि एबै, ओहिमे 5% अहाँके देबे करब निश्चित है। मरबा रहनि धऽ कऽ 5% कोई दोस्त आधा दी तो देबै दोस्त। है है करै छी। एक बात सुनू। सामान रहतै तऽ- ओए एक बात सुनू, आधा के अगर देब तऽ कहू, बताबै छी हम। अगर ओहन सामान रहत तऽ आधा आधी देब। ओहन सामान की बात तऽ 20 लाख के छै। 20 लाख? हाँ। तोरी बहिनी ककरा घर में है ये कहू ना, अखन ते हम जाइ छियै डाका मारि। 20 लाख? हाँ। हमरे घर में। अहाँ घर में? हाँ। रो भाई झूना लाल, ई की सुनै छी रो भाई? अपना घर के भेदिया अपना सबके जाना बतबै हो आँय? हमर बुढ़वा ल अहाँके ससुर ना हाँ तोरी भाई बड़ पहिला मौगी है जे अपना सबके बता देलको सब सही बात कहै छी आँय? आइयो एगो बात जाओ अहाँ सबके कहि देली आ जगह सेहो देखा दै छी तऽ जाउ कहाँ ई चौकी तर में छीटा देखै छी छीटा ओ बिरिया राखल जइया वएह छिट्टा तर में अटैची राखल है आ वएह अटैची में 20 लाख रुपया है बुझलियै चुप चिंता चुप चुप आँय? चुपचाप रहो हमरा पहले घर में जाय दो हाँ घर में जाय दो तकर बाद अहाँ सब चोरी कऽ गाँव से ना निकल जाओ लेकिन हमर नाम अगर पकड़ेबो करब तऽ हमर नाम नहीं कहब आ नीक जकाँ चोरी करू जेकि पकड़ाय के नहीं चाही अहाँ चिंता नहीं करू भौजी पहले हमरा जाय दो अहाँ जाओ हाँ जाओ। पहले जाय दो ना हमरा 10% अहाँके मिलबे करत जा आधा आधी मिलबे करत कोनो दगाबाजी नहीं कोनो नहीं नहीं दगाबाजी नहीं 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 कोनो दोस्त ई तो भाई पहला मौगी हो ई पहला मौगी हो जे अपना घर के पूरा भेदिया बता दे 10 साल के 20 लाख के एकदम पेटी उठे आवाज सोझे पार हो जाएंगे। आ जा जा। खुसुर खुसुर कत्ता होई अरे बाप क्या सारा बाप कहीं के दे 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 की भेलनि बाबूजी? पकड़ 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 चोर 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 चोर। की भेलै बाबू बाबू धरा गेलै धरा गेलै बाबू बचाओ को बचाओ। बाबूजी, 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 छोड़ दे तू। मारे के पैसा, पैसा रखू दा, पैसा रखू। पैसा दऽ देथुन ना। नहीं नहीं, पैसा घर में रखो, घर में रखो पैसा। बाबूजी, छोड़ देथुन ना, नहीं मारथुन, नहीं मारथुन। नहीं नहीं, कनिया छोड़ू, छोटा कऽ देबै। नहीं, नहीं, मारथिन बाबूजी, धिया मारथिन, हिनका मारथिन। बाबूजी, धिया पुता छै। ये क्या कर जनमल क्या कर बेटा हमरा घर में घुसिया का कथी लए नहि मारबै? घर में चोरी करै, मारबै ना, आँय? बाबू आते मैं गई आते ए जर दे जर दे ना। मारै त मार तक जा गाय से खून गिरा देबै। ना ना ना। रस्सी ना। हमर नाम नहीं कहीं तक महंगी है बाप रे बा की होता यार पकड़ा गेली हे भगवान। बाबू मैं गई मैं गई बाबू बाबू मैं गई। छोड़ दे सुन। गाय से खून गिरा देबै। बाप रे बाबू जल्दी से हमरा दे भगवान ने। कनी बर्दाश्त करो, कनी बर्दाश्त करो, कनी बर्दाश्त करो। बाप के लूगा बता देबो हम सबटा बात तोरा। नहीं बता गोर लगे। ए ए ए कन्या, की अहाँ कान लग फुसर फुसर बतिया रहल कान छियै? लग ने कहै छै, आँय, धीरे से। रिश्तेदार लगे है अहाँ के? भाई, हमर के लगता? बाबू बचाबा। सरबा के मैं गई। हगना ठीक है, हगना ठीक है, फुला देबै। बढ़ियाँ से मारथिन। पूछि देथिन बढ़ियाँ से। बुझियौ तऽ केना पता लागलै हिनकर जे पैसा हम चौकी तर में पाइ रखने छियै? हिनकर पैसा तऽ मिल गेलै ना, छोड़ देथुन ना। आ, चुप रहू, चुप रहू। बच ए छोड़, हमरा नहि मारू, हमरा नहि मारू, हम सबटा बात बतबै छी। की कहलियै? सबटा बात बतबै छी। सबटा बात बतबै छियै। कहीं सबटा बात बतबै छी, हमर नाम नहीं कही दे गई मैं गई, हम कतौ कने रहब बाबू। ए की बात हो? हे बुआ ये की बात है बा? बाबूजी बात। छोड़ देथुन ना। ए, चुप रहू। कते हम पहिले मारि बतबै खा दियौ। रहल छी, अहाँ कहै छी हमरा चढ़ू चढ़ू आइ। की बात है? सच सच बात बात। काका काका गोर लगै छै, हमरा छोड़ दे, हमरा छोड़ दे, हम सबटा बात छोड़ि बता देबो देबो। छोड़ि देबो, पहिले बात सच सुनि, बात। बात सुनि ने पहिले। हाँ, पूरा सत बात बतबा। बात बात पहिले। बाजू। बाबू क्रिया कहै छै हमरा कोनो पता नहि चलै कि पहिले बोले दे। तोरा घर में 20 लाख रुपया है। हाँ, तऽ केना पता लगल? हम तऽ दोसर के घर में डाका डाले छी, चोरी करे छी। उहो बिल्डिंग वाला के, जकरा घर में देखे छी मारि रुपया तकरा घर में। तोहर तऽ ओनाहितो झोपड़ी के घर है। तऽ हमरा घर में केना पता लगलो? आ केना आयल ही तू? केना पता चलले, केना पता? सबटा पता है तोर पुतौ देलका, ई पुतौ देलका सबटा पता। अरे बाप रे कहलकै बाप। कि से हमर ससुर 20 लाख रुपया ओहि छिट्टा तर में नुका के रखने है, अहाँ जाओ चोरी कऽ लेब, 10 लाख अहाँ रख लेब, 10 लाख हमरा दऽ देब। गे दाय, इएह गे तोहर पुतहु कहलका। दाय, गे देखलियै घर अहाँ? के लंका बेडिया दाय। सेहर बुझलियै आँय? अनाहिते जे है रामायण में जे है विभीषण सब भेद बता देलकै तऽ रावण बेचारा मारल गेलै। ऐं सेहा ई केलक हन, सेहा ई केलक जे घर के भेदिया जे है ई सबटा एकरा बता देलकै आ ई चोरी कऽ कऽ भागल नहीं छलै। तो करते की यह कथु त ओइ 20 लाख रुपया में से करो फुटुर कर दीदी हमरा दीदी नहीं है। आय। सबटा पैसा बेटी का बियाह में खर्चा कर दे, सबटा बाप रे बाप। सबटा पैसा ये भुटिया बेटी का बियाह में। हाथे में दांत हमें लेलकै। ऐं भागि गेलै चोरबा, भागि गेलै। आया दीदी। ए यहाँ के नीक नहीं होत, नीक नहीं होत, पिलुआ फैर जायत। अपने घर के बर्बाद करे पर लगल छथिन। बाप रे बाप। आँय? अपन घर के भेद लोग दोसरा के कहै है। घर के भेदिया लंका डाहे। एक उमर तऽ ई हमरो कहलखिन कि चोर फिट कैले छथिन रात के चोरी करे ला। अरे कतनो कुछो भय तऽ घर के भेद नहीं बताबे के चाही इंसान के, आ से अपन लोक भऽ कऽ घर के पुतहु भऽ कऽ आ सबटा भेद ओहि चोरबा के बता देलकै। कहै छलियै ई चोरनी घर के चोरनी खानदान के छै, देखलियै एखन ठीके कहलियै दाइ अहाँ। या केहन खानदान के छी, केहन खानदान के छी आँय? ऐसे बढ़िया तऽ दोसर दुश्मन ठीक, लेकिन अपन घर के लोग दुश्मन नहीं ठीक। ई? एते एहने दिन काज करै छी। एते दिन हम ओ जे छलै कि हमर दियादनी बड़ चिक्कन है। हे, डूबि कऽ मरि जायब सुनलो हुनका के देखतो हमरा नहि सोहनता दै छ। चलू छोड़ जा एतऽ से। चोरनिया करा दियौ, चलू। थुथना नहीं देखाओ। छमकी मलहिनिया बने, छमकी मलहिनिया। दाय पाइ जुगता के रख, जुगता के रख पैसा। ठीक से रख देलियै। बुझियौ सस्कराबर बाबू अपने सब देखलियै केहन केहन लोक होइ है के घर घर के अंदर में आइयो एहनो काज करतै लोक जे घर के भेद केकरो बता देतै। ई तऽ वएह कहावत भऽ गेलै कि घर के भेदिया लंका डाहि। घर के जब तक भेद नहि बतेलकै तब तक केना चोरा बुझलकै? ऐं आ से देखियौ हमर पुतोहु के कारनामा, सबटा बात जे है बाली आदमी के बता देलकै आ घर से रुपैआ जे है चोरी करवाबै छलै। एहनो काज करतै यो, एहनो काज करतै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि एहन काज भूलो के नहि करब जे घर के भेद केकरो बतायब, आ जखने बतेबै तऽ घर एहिना लुटा जायत जेना हमरा लुटायवला छलै। बाल बाल बचलियै कि नहि बचलियै?